आठी यै यै आठी कत छियै की बात आई आठी हाँ। अहाँ अपना बहिन के पढ़ै ला पठबै छियै कि लब लबासा करै ला हे एके चाट मारब ने तऽ मुँहे टेढ़ कऽ देब ए बौका अहाँ चुपे रहू कुछ नहि बाजू निकलू तऽ अहाँ जैसा आय आय नीक बात कहै छी तऽ एना करै छियै है कथी अहाँ नीक बात कहि देलियै उनटले हमर घर फराब छै नीक बात कहै छियै नीक बात कहै छी तऽ घर फरै छियै हां अहाँ निकलू एजा से निकलू हम कुछ बोले नहि आयब नीक बात हम ई लबरी सब कहाँ के ई सब अपने खराब है हमरा ननद के बारे में जे से बजै छल जे कह लेकिन हमरा बहुते खुशी लगल हमरा बहिन के बारे में केओ कुछो बजलै आ तू मुंह तोड़ जवाब देलिया खुशी लगल हमरा ससुर के बात पर विश्वास नहीं करब अपना आँख से देखब तऽ मात्रे कथी कहै छलग यौ करिकिया तोरा दिया कहै छलै वो बोल पढ़ जाय है कि छोरा सब जोरे नैन मटका कर जाय है लेकिन तू चिंता नहीं कर हम बुझी छी हमरा सब पता है हाँ वो कैला लोग का पता हो ओइ दिन पढ़ जाइत रही ने हाँ। त हमरा कहत के बौआ एक लोटा पानि दे दू हमरा लेट होई हम चल गेल त उहे झगड़ा लगाबऽ देख त ए पढ़ाई छोड़ के ओकरा पानी दिया जाता है हैं? ओकरा हाथ में घून लागल करकिया के आबऽ दै छियै सरकाइए देबै एक के फाँटि में बौआ तू पढ़ाई पर ध्यान दे जो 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 पढ़ के जो जाओ टेंशन नहीं लू हम सब छी तऽ छी फरियाबऽ वाला या के अबै छै जय हो महारानी देखी त बाइक आ साइकिल साथ में ओतही लगा देने कुइरा ए कृष्णा भोकाल तार तीनू का तब मर गेला कथी भेलो तोरा तार फेंके दिमाग हो कि ना एको रति कथी तोरा भेला तार बाइक आ साइकिल करा लगेने छियै यार उ हम थोड़ी लगेलिए त के लगल के या कुइरा लगेल कियो भागो कुइरा हाँ गेलै कता हमरा की पता कतऽ गेलो चल हटा दुनू ए भोकाल बाइक हटा ए कृष्णा साइकिल हटा हटा रे सर घर के गाड़ी में साला जी बीच बीच गेट के सामने में ए, ए, करना साइकिल उठा लो बस उठाबे छी फेरो मारिया नहीं जल्दी कर देखी ना फेरो गिर जदी देब आई छी ओ निकाल जल्दी भगवान निकाल जल्दी भौजी जाइ छी हम जाइ छियै के मांगे कुछो खैबो नहीं कर लिया लू पैसा लू लेट भऽ गेल है लू 10 रुपया लू आ चना चटपटी खा लेब लू। जाइ छै पढ़ बौआ ले 10 रुपया ले है ला बौका कहाँ के बेटी चाट के ओते बहसाबऽ नहीं पड़े है हम देबे करली तऽ अहाँ कैला देबै आई अभी 10 रुपया के जमाना है भौजी जाउ ने दऽ जो न दिअ। जो जो फेर उछैले आबि नहि लेकिन हे अहाँ जे हमरा बहिन के बारे में एते सोच छी खुशी लगी हमरा अहाँ नहि सोचू अहाँ तऽ चूड़ी पहिर के बैठल रहू घर में केना बजैत रहै छी लेटो भऽ गेलियै रे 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 देखी ना आठी के बहिन में आवे से तऽ हमहूँ देखै छी दुनू कोई में से कोई आठी बहिन के बजा के देखा देबी ना तो सार जे कभी हम से कर देबो ले रे सार बौका बजावे के लागी नॉर्मल बात है कोई चुम्मा ला के देखा देना तब पता चलत हाँ बस एतबे बात चुम्मा लेके हाँ रे। ले देख तोरा अनि सुन ना हाँ कहलियो के बाजी लगल है कथी के बाजी लागल हो प्लीज एगो चुम्मा दे दे ना चुम्मा मांगे चुम्मा रुक तो तीनों तो तीनों रुक बपहिया से भेंट करब तीनों के जाइ छी भैया के कह लागी हम का करोगे ये सार के चक्कर में हमरो दोनों के मार खिवा देती सार सर कहीं के बाप जे सुनताओ तो सार तीनों के मार दूं रे सार तो तू दुनू छलही ना तोरो दुनू के नाम कहबो रे सार तो तू बजलिए कैला त आय हम से सुन नहीं बुझै छी आ फसले तऽ सार तीनू फसले पढ़ी बंद पढ़िए से है। कैले? ओकरा बहिन से चुमा मांगलक। चुम्मा? हाँ। हे भगवान, ई सार तीनू कथी कर गेलै ओकरा बहिन से चुम्मा मांग। चलियो ना देबै। हो बाबू बचा ले न, मार देल के बाबू। हमर बौआ के छोड़ ले जे। हे चुपचाप अहाँ एजा से चलि जाओ। अहाँ बेटा के एकटे हिम्मत से हमरा बहिन से चुम्मा मांगा। ठीक है, मांग लेलकै तऽ ओकर सजा तऽ हमहूँ देबै ने। तोहर बौआ हो ई आय? कहलियै मांग लेलकै तऽ ओकर सजा तऽ हमहूँ देबै ने। चलि जाउ तन कपर मंडल फोड़ि देब। हे बौआ सब सुन ले पहिले बात, एकरा तीनू के हम बचबै लागी नहीं एलियै। तब तू तीनू के हमरा लाठी लाब आ तेकर बाद में तार सबके देखबै छी हम। ओ बा, अब तो मार दे तू। इस तार के चक्कर में मार खाई छे अपना। ई सारे ना कल को अब चुम्मा नहीं रहती मांगने तो ये अंदाजा होय तो। सार सब कही के गांव में तीनों कोई मिल के हमर नाक कटेबे। गांव के बेटी है, वाह हमरो बेटिए हेतै। हाँ मर कोढ़ीवा के मरची वाला के। हाँ खाइ गेली तऽ हमरा कहू हम मारै छी। बाप होबक चाही तऽ एहन। हाँ मार मारू काका मारू। बड़ भऽ गेलै। आब ई सब ना एतबे में सबक सीख लेतै। हाँ बौआ खोलि दियौ खोलि दियौ। दोसर के बेटी पुतहु के लाइन नहि मारऽ के चाही बुझली मरकी वाला सब। हमरो गाल नहि तऽ बियाह भऽ गेल। सार सब कही के तोरा तीनू के की बुझाय हो? आय अपन बाप रे सार अपन के तैसे की तीनू के त हाँ देखलियै मान गेलियै काका के, तीनों बेटा के गर्दा उड़ा के पिटलकैया। काका पहले तीस बढ़िया आदमी है। हाँ एहन बाप रह के चाही तब ने बाल बच्चा सब कोनो गलत कदम नहीं उठेतै। बस तू बढ़िया के लिए क्यों कुछो कहियो ना आबि के हमरा डायरेक्टर कह। हाँ, चल चल। सार सब एहन काम करबे? हाँ एहन काम रे सार सब कुत्ता सब, तोरा तीनू के हम नहीं मारतियौ। वैया गेलियै तोरा तीनू के चलो बांध के मारे, हम जे नहीं मारतियौ तोरा तीनू के तो सार हमर नाक कटि जैती, ताहि दुआरे हम मारलियौ। सार अते ताकत हो तोरा सबके ने, ओकरा बहिन के उड़ा के लाके धादाई घर में।